गोलुआ चुपचाप उदास गुमसुम बैठल छलै तऽ ओकर दादी ओकर दाइ एलैए आ पूछऽ लगलै, बौआ की होइ हौ, कए दिनसँ देखै छियौ बजबो नहि करै छै, ने चेहरा पर हँसी खुशी देखै छियौ, किछु होइ हौ? गोलुआ कहै, नहि दाइ, हम डिप्रेशनमे जा रहल छी। ओकर दाइ कहै, आँय डिप्रेशनमे? ई अपने देशमे पड़े है कि विदेश पड़े है? अच्छा ओ की करबह, कतहु पड़े है तऽ जा, कतहु रहिह तऽ कमैह नीके से। की करबह, सबके जाय पड़े, कमेबह खटेबह नहि तऽ केना हेतै? जा नीके से कमैह, लेकिन हे कतहु रहिह तऽ कार्तिक छठिमे घरे पर चलि अबैह, माय तोरे नाम पर छठि करे ह। गोलुआ के दाइ चलि गेलै तब ओकर माय एलै। आरो कथी पूछै छलहुँ बुढ़िया, कथी कहै छलियै? कए बेर पुछलकै तऽ बाजि रहलै, कहाँ कतहु कहलियै, वएह कहलियै कि डिप्रेशनमे हम जा रहल छी। माय कहे, डिप्रेशनमे? अच्छा बनी हो, कहियो घर से तऽ निकलले ग नहि, ताहि दुआरे एना बुझाइ हो। के सब जाइ छी? असगरिए जाइ छी? कोन ट्रेन से जेबही? बट खर्चो लेबही ने? बट खर्चा में कथी पका दियौ, खजुरिया कि परोठा पका दियौ? ताहिमे गोलुआ के दाइ ओकरा बाबा के जा कहलकै, हे देखै छियै पोता कतऽ ने जा रहल है, कहदन कहलकै जाइ से जाके पुछियौ ने। तब ई बुढ़वा एलै, बौआ कतऽ जाइ छह, आर बाजऽ ने। आब ई सब एना एना बजले तऽ अभी किछु बाजिए नहि रहल है। कए बेर पुछलकै, बाजऽ ने, ई नहि बुझब हम बूढ़ भऽ गेली तऽ नहि कतहु गेल छियै। सब तीर्थ धाम हम घुमल छियै, काशी प्रयाग अयोध्या वृन्दावन, नाम कहब हम चट दऽ बुझि जेबै। अच्छा बनी हो, नहि बजै छै तऽ कोनो बात नहि, अहिना होइ घर पहिले बेर छोड़े नहि तेनाहिए जे है से मोह ममता अथी होइत रहै। कोनो बात नहि, जाहे पड़े सबके कमाइ लए कि जा, कोनो बात नहि। आ लेकिन हे याद रखिह, घुरती बेरमे जरौआ स्वेटर ओनहर कहाँ ने बड्ड सस्ता मिले है, तऽ भरि बौआ एगो स्वेटर नेने अबिह। ताहिमे गोलुआके बाप घुमि घामि कतऽ सने एलियै। गोलुआके मम्मी ओकरा बापके कहि रहलै, हैया सुनलियै यऽ, अपन गोलुआ कतऽ ने जा रहल है, देखियौ गो ने, कहै कमाइ लए जायब। गोलुआके बाप कहि रहलै, तऽ जाइ है तऽ जाय ने दियौ, जेतै तब ने बुझतै, घर से बाहरा निकलतै तब ने बुझतै दू पाइ केना कमायल जाइ है, कि भरि दिन टूर करैत रहतै, एहि चौक से ओहि चौक, ओहि चौक से ओहि चौक, गुटखा खेतै, मोटरसाइकिल पर घुमल फिरतै तभी ने बुझतै। जाय दियौ, कमेतै तब पता चलतै कि दू पाइ केहन कसेब से अबै है। मतारि कहै, अहाँ तऽ बाजिए लेबै, आ पूछू लए नहि जेतै जे कतऽ जाइ है नहि जाइ है, की हेतै केना हेतै, भरोके पाइ है कि नहि। और बाप कहि रहलै, एखने जाइ है, जाय लगतै तऽ गोरो लगै लए औतै कि नहि? जाउ ने कहि दियौ, भाड़ाके पाइ हम रखने छियै, भाड़ाके पाइ दऽ देबै सएह ने। जी हाँ, तो हम आर के कुशवाहा नहीं अपने सबके बीच में खटगर मिगर चहटगर बात लगबिते रहै छी। आ जब वीडियो जब किछु नीक लागल है तऽ शेयर केनाइ नहि बिसरबै। आ जँ अखन तक हमसब छी मिथिलावासी पेज के फॉलो नहि केने छियै या फेसबुक पर देख रहल छी तऽ पेज के फॉलो करू, आ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब करू। फेर मिलब कोनो आन वीडियो में, अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।